दाय गे दाय, चूल्ही पजारि देलियै आ कहलियै कि जाइ छी सब्जी बना लै छी। देखे लए गेलियै तऽ डिब्बामे तेले नहि छलै, तऽ कहलियै जाइ छी चौरा पट्टी वाली से कनि तेल मांगि लेबै। चौरा पट्टी वाली, हे कनिया, कथी करै छह? खाना बनबै के तैयारी करै छी। खाना बनाबै के तैयारी करै छह? बैठो सुन, की बात गे साँझ केलखिन हँ? कथी कहै छ कनिया, कथी कहै छ? जहिया से जे हमर आँखि के रोशनी चलि गेलो तहिया से कोनो चीज हमरा नहि सुझाइ देत रहै है। बुझो तऽ चश्मा किया नहि बनवा लै छथिन? नहि छै पाइ। बुढ़वा के जे कहै छियो तऽ उठैये हमरे मारे ला। बुझो कते ढौआ रहतौ तब ने चश्मा बना देबो। कहलियै हे कनिया, की एगो बात? चीज देबो। कथी? कनि तेल दे तारा। आँच जोड़ि के आयल छियै। आ हमरा दिन से मालूम रहिते रह तऽ हम मंगवा लेतियै रह, अखन के जैते? आँय? हाँ तऽ कनि काकी, दऽ- एगो बात कहियन? कथी? हमर घर वाला अपने एक नंबर के कंजूस मखिचूस है, जे कि सब दिन हम कदुआ के तरकारी बना के खाइ छी। अपना चार पर में कदुआ फड़े है तऽ तऽ एगो कदुआ हमरो दऽ दे तारा। भऽ गेल। अरे काल्हि खुना तरकारी बना के मसाला वाला खा ले दुनू प्राणी। अखने अपना तरकारी बने किनका हम दियन, इएह कहत तऽ। और बात रहल तेल के, तो हमरो अपने एके मिसिया तेल हा तरकारी बनाब, ओहिमे सड़ि जेतै। काल्हि भोर में लेबै फेनो, तब जाके भोर में खाना पीना आई बनतै। हे अखन तेल कनिया, नहि छै। कते हम उम्मीद से आयल छली कि एगो चौरा पट्टी वाली बेचारी, केकरा से कोनो सामान जे मांगे छी तऽ दऽ दै है। हाँ, ओ आ तऽ कनि तेल दऽ देबा तऽ की होतो? अरे पैंचे लगाबऽ ने, काल्हि भोरे हम तोरा पठा देबो। हमरा पास रहि तऽ लगैतियै तोली बुढ़िया कहीं के नहीं तन सबटा सामान मांगे मांगे के खेता। हाँ, दाना दऽ देबो, दऽ देबो, लेकिन कोनो सामान दै नहीं है, वापस घुमा। आई हे, कथी भन भनाइ छ? डाइन सिखै छी। कहले डाइन सीख कऽ एनी ओनी कुछो करतियै। नहीं छन तेल, रहितन तऽ दितियन। जाथुन। बुझ बुझ, ई धोछी ज्यादा नितराइ छै। तेल मांगली से तेल नहि देलक। चला, कोई बात नहीं, अपनो बेरी कोनो सामान जे मांगल तऽ हम झाड़ू से झरिया, झाड़ू से झरिया बढ़िया से। जा रहल छी। अपना तऽ जुड़बे नहीं करे, कहना दोसर के देता ई तेल आ नून आ हरद। बड अंगने अंगने मांगब आ हरद तेल नून। भागो जाके झटबे करब एहन एहन के। सब दिन मांगते दिन जेता भिखमंगिया बुढ़िया नहीं तऽ न। केहन धोछिया छलै आँय निर्झमिया, तेल मांगली कनिसा से नहि देलक। जे हमरा कोनो सामान नहि दै है ने, तकरा लुत्ती बज्जर लागि जेतै, सामान सबमे अगराही ठुकि जेतै। जाइ छी लछत्रेपुर वाली से मांगि लै छी। हे लछत्तरपुर वाली कनिया, गमाय गे, खाना पीना बनि गेलै? हाँ चाची, खाना उना बना लेलियै, बैठू ना। बुझ, तू सब जार जवान छ, झटपट कऽ लेत होबा। आँय? आ हमरा सबके जाइ छियै आँच पजारे ला तऽ 2 घंटा पर आँचे पजरै है। बूढ़ ये ठेर छै। चाची, हम चूल्ही पर खाना उना नहीं बनबै छियै, गैस पर कुकर में चढ़ा देली दाल भात आ बना लेली। आय हे, तू गैस में कुकर पर बनाबै छु हाँ। खाना? गे माय गे, एक दिन जे हमर बेटी कुकर चढ़ा देलकै से उड़ गेलै ऊपरे मुहे कुकर। उड़ गेला? हाँ, चूल्ही पर ऊपरे छतरे फाड़ देलकै। ये चाची, तऽ उ सीटी जे लगैले होबै ना, हाँ। उ सीटी नहीं मारे तऽ कुकर फाटि जाइ छ। ओ। अच्छा, केना केना आबे के भेलन हिनका? कहलियो कनिया हे, कनि तेल दे तारा। ये दूर जाओ, तेल हमरा अपने हइये ने, हम अहाँके कहाँ से तेल दियौ? हमरा आइये तेल नहीं हटि गेलै, तेल मांगे आबै छी साँझ के। कोन सगुन करे आबै छी अहाँ साँझ के तेल मांगे ला? कनिया, आँय? केहन बात बोलै छ? आँय हे, हम बुढ़बा के कहलिए, उ जे सरधुआ टुनकी वाला, ओकरा हम बजर खसा दू, टुनकी में धैया। ये कहली चाची। कहलिए ये तेल लिया बजर खसुआ, हमर कोनो बात नहीं करत रहे। नहीं देबो तऽ नहीं द, जा रहल। अहाँके एक दिन के नहीं है, 100 दिन आबै छै। एक दिन मिरचाइ मांगे तऽ एक दिन हरदी मांगे तऽ एक दिन नून मांगे। अहाँके रोज रोज के देत? अभी देखै छियै कते महंगा जमाना हो गेलै, ए लोक 100 150 के सामान खरीद के अभी एतना लबै छै, करै छै, धरै छै। अच्छा अच्छा, नहीं द, नहीं देबो तऽ नहीं द, जा रहल छी हम। धोछी हो धोछिया तेहने, चौरो पट्ट वाली तेहने, इहो लछत्तरपुर वाली के लछत्तर में चलि जाए, बजर खै जाए, लकवा धरे टुनकी में चलि जाए। सब दिन छिछियाल छिछियाल अबै छै, बजर खसबी नहि तऽ किने नामे तऽ बजर खै जाइ छी। आ दौड़ल दौड़ल हे लछत्तरपुर वाली, कनिका नून दऽ तऽ कनिका तेल तऽ आगि नहि लगा देबै, जकरा नून तेल देबै बजर खसौनी नहि तऽ। सुतल छलियै, कहाँ से आके जगा देलक। बुझहक तऽ ई बुढ़िया छिछिया केहन भऽ गेल, आँच पजारि देलक, लोहिया चढ़ा देलक हन। आ ई छोड़ि के आ भागि गेल हन। कतऽ गेल हन छिछिया लए? कटोरी लऽ ले आ अंगने अंगने नून तेल मांगने घुरैत रहै, नून तेल मांगने। आइ तऽ ओकरा मारि पेना तऽ ओकरा नहि टंगनी छिटका देलक तऽ हमर नाम नहि। सबके अंगना गेली, कोई धोछी नहीं हमरा एक रत्ती तेल देलक। केताय केताय ये छिछिया ठार ठार रह, तू भागे जा कतऽ? मारि पेना तऽ ठीक कऽ दे तू। हाँ, छिछिया तऽ पेट नहि भर अपना घर में, अंगने अंगने नून तेल मांगे गे तऽ ठार रहला ये तऽ झटा हम मारि दे तोरा टंगरी हम तोड़ देबो। हम तोरी बहिनी के। ठार रह, ठार बाबू हो यही चिठिया के चक्कर में हम करो मर जाब, कहियो कहियो मर जाब एकरा सत्ता चक्कर में। ई बाप रे बाप, केहन हमरा माथा में सटि गेल ई बुढ़िया, केहन माथा में चलि गेल ई जिबलहिया। अगने अगने जाय है चिठिया ला, चिठिया ला जाय है ई। आ चल तू आ घरे में तोरा मारि पेना के ठीक करवाय चल। गिरा के हम गिरलियो हन ना तिना के तोरा हम टंगरी तोड़बो हम। चल तू कतौ तक जाय छा तू। बुढ़बा हमरा पीछा करै छलक हँ, हम भागली जान छोड़ा के, आके छुप गेली है। अब बुढ़बा के हम मिलबे नहीं करबै। भूत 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 रे बुढ़बा रे, भूत रे भूत, गदाई गदाई गे, बचा रे गे, जाके अभी की भेलै चाची? ये भूत कहाँ? भूत के भी देखे ना, भूत भूत के भी भूत बाबू हो, मर गए रे, मर गए। अरे बाबू, अरे रे रे रे। फुचकी गे, फुचकी, कहता साँझ पर है छोरी घर से निकल जाइ है आ रात बिरात हमरा ओकरा तकऽ पड़े है। फुचकी, की करै छै फुचकी? हैं? तखन कहाँ कहाँ रे तकलियै? ये भागु। तोरी बहिनी के गाय। यहाँ से किया उड़ाइ छै हमरा? तोरी बहिनी के छी? है हम चिन्है चिन्है छै के छियै? हैं? आ तोरी बहिनी के यहाँ के के लगो? ई हमर बेटी छै। देव दुनिया में एकटा बेटी है दुलारू। अहाँ एते गोर नार आ ई एते कारी। ये हमर बेटी हमरा जकाँ गोर छलै गे, बुझलियै? घर में सुतल छलै ग। एक दिन की भेलै, हमरा घर में आगि लागि गेलै ग, उड़ै गेलै घर में, हम निकलि गेलियै घर से, इएह मुँह झरकि गेलै। तोरी बहिनी के केना गेलै गे बेटी? ये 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 तू कारी छी ना तऽ तू मौका के फायदा उठबै सब। तऽ अपना बेटी के घर में ना बांध के रखब, बेटा हमरा हाथ पे आ जात, हम तऽ मरि जायब। चल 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 फुचकी चल। तो ने के के मौगी और हमरा बेटी के भूत भूत कहैया, भूत हो तो तोहर बेटा बेटी। चल फुचकी, चल चल। तोरी बहिनी के। ये बुढ़िया, हमरा तू तो किया मारै तू छै? कह, हाँ, तू भागला छल किया? हाँ, आ उ भूत पैर के देख के तू दौड़े छै? ये मामा उ पूरा छौरी छलै ओकर। हम जाइ छन दुनू कोई मारा पीटी करैत रहू। गदैया गदैया। बाप रे, मार पेरा दे, ठीक कर दो। घर चल, घर चलू, घर बाप रे, छिछिया गेल तोरा चक्कर में हम मारल जायब। विधवा बन गेल या बैठल विधवा बन के मर जेबो तो।